मिथिलाञ्चलवासी प्रिय श्रोता नमस्ते नमस्ते। केहन छी? केन्ना के चलि रहल अहाँके खबरी? नीक तो है ना? नया जीवन की अछि? आइ हम नया जीवन के विषय में बातचीत करबै। हम अहाँके भाइ छी। अहाँ अखनी सुनि रहल छी बिलिभर्स ईस्टर्न चर्च समुदाय द्वारे प्रस्तुत मैथिली भाषा में कार्यक्रम आत्मिक यात्रा। प्रिय श्रोता, आगा परमेश्वर के जीवित वचन सुने के लेल एकटा मसीहा भजन सुनि कऽ हमर हृदय के तैयार करब। आइब स्वर्गदूत कहलनि मरियम सँ हो, आइब स्वर्गदूत कहलनि मरियम सँ, सुनू एकटा बात, सुनू एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात। आनंद मानव खुशी मानव कृपा पर कयलनि, आनंद मानव खुशी मानव कृपा पर कयलनि, प्रभुक दया अहाँ पर छनि प्रसन्न अहाँसँ भेलनि, प्रभुक दया अहाँ पर छनि प्रसन्न अहाँसँ भेलनि। मरियम सुनू एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, मरियम सुनू एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात। आइब स्वर्गदूत कहलनि मरियम सँ हो, आइब स्वर्गदूत कहलनि मरियम सँ, सुनू एकटा बात, सुनू एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात। सुनु मरियम अहाँ होयब गर्भवती, जन्म देव पुत्र के, सुनु मरियम अहाँ होयब गर्भवती, जन्म देव पुत्र के, सुनु मरियम अहाँ होयब गर्भवती, जन्म देव पुत्र के, सुनु मरियम अहाँ होयब गर्भवती, जन्म देव पुत्र के, हुनकर यीशु नाम रख देव, हुनकर यीशु नाम रख देव, हुनकर यीशु नाम रख देव, हुनकर यीशु नाम रख देव। आइब स्वर्गदूत कहलनि मरियम सँ हो, आइब स्वर्गदूत कहलनि मरियम सँ, सुनू एकटा बात, सुनू एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात, प्रभु चुनलनि एकटा बात। एहि कथनसँ मरियम गेली बहुत घबरा, एहि कथनसँ मरियम गेली बहुत घबरा, एहि कथनसँ मरियम गेली बहुत घबरा, एहि कथनसँ मरियम गेली बहुत घबरा। मोने मोन जे सोचऽ लगली हो, मोने प्रिय श्रोता, विषय चले जायके लेल अनुमति मागेला चाहै छी। आइ हम नयाँ जीवन के विषय में बातचीत कर रहल छी। नयाँ जीवन केने के भ सकैया, कथी करबै तब नयाँ मार्ग पर चलैला सकबै, ई त व्यवहार में बहुते बड़का बात अछि। नयाँ जीवन पाबेवाला बात बुद्धिसँ, ज्ञानसँ, अपन ताकतसँ, अपन सङ्घर्षसँ हुआवाला बात नहि अछि। अहाँके दिमागी शक्तिसँ उद्धार, मुक्ति और अनन्त जीवन भेटैला कैया नहि सकब। प्रस्तुत बाइबल बताबैत अछि, भूतात्मा और विश्वास करैत अछि और थर थर काँपि कऽ चलैत अछि। अहाँ सच्चा रास्ता पर चलैला चाहै छी त विश्वास मात्रै कऽ कऽ नहि हेतै। नीति नियम सिका कऽ सीख कऽ मात्र नहि हेतै। अहाँके दोसर आदमी निमन व्यवहार चाहैत अछि ओनाहिते अहाँ व्यवहार करू, कैला कि एहि व्यवस्था और नबी और के किताब में लिखल अछि। प्रस्तुत बाइबल लवका नियम मत्ती रची सुसमाचार 7वां अध्याय ओहिके 12 वचन में एहि खण्डसँ सुनौला नियम के विषय में एहि बताबैत अछि। मनुष्य और जेहन व्यवहार करेला चाहैत अछि ओनाहिते अहाँ ओहि अनुसार के व्यवहार कऽ कऽ देखाबियौ। अहाँ सब दिन निमन बनेला कोशिश के लिए, नीक नीक काम के लिए, एहिसँ अहाँके निमन क्रिश्चियन नहि बनाबैत अछि। अहाँ परमेश्वर आबेवाला उद्धार के खरीदेला कैया नहीं सकबै। मुक्ति पाबे के लेल काम करेला नहीं सकबै और एहि के लेल कोनो मोल तिरेला नहीं सकब। एकटा निमन क्रिश्चियन संस्कार के विषय में ज्ञान होइलासँ उद्धार मुक्ति अहाँके नहीं होतै। छोटका धियापुता छला समय में हम ख्रिस्ट येशू मसीह के विश्वासी छले। छोट उमेर के अवस्था में धर्मगुरु पानी छेट कऽ बपतिस्मा देने रहे। एहन कार्यसँ हमर नयाँ जीवन नहीं हेतै, कैला कि हम साधारण संस्कार में भिजल मात्र रहे। एकटा नयाँ जीवन पौला आदमी बनैला अहाँ अपने कुछ बात बुझेवाला आदमी बनैला पड़त। अहाँके अपन पाप के स्वीकार केनाइ बहुत ही जरूरी अछि। प्रभु यीशु मसीह के उद्धार के रूप में हमर जीवन के मुक्तिदाता छथिन कह कऽ हृदय में स्वागत करऽ पड़े हैं। जखनी अहाँ परमेश्वर प्रभु यीशु मसीह के उद्धारकर्ता के रूप में विश्वास करबै तब अहाँके प्रभु कहैत अछि अहाँ नयाँ कऽ कऽ जन्मैला बहुत जरूरी अछि। एकटा मनुष्य परमेश्वर के व्यवस्था के विरुद्ध में अछि तऽ ओकरा न्याय सजा जरूर हेबेटा करत। उदाहरण के रूप में कोनो आदमी बैंक में ढौआ चोराबै है, पकड़ा जेतै तब अदालत के न्यायाधीश ओकरा दंड देतै और ओकरा जर्वाना सेहो करतै। हमहूँ परमेश्वर के विरुद्ध में काम केने छी, एहि दुआरे दंड के भागीदार जरूर बनि जेबै। बाइबल कहैत अछि कैला कि सब गोरा पाप केने अछि और परमेश्वर के महिमा तक नहीं पुगल अछि। प्रस्तुत बाइबल रोमी के किताब 3 अध्याय ओहिके 13 वचनसँ 23 वचन में देखबै तऽ ई बात और अहाँ देख सकै छी। कैला हम पापी छी, अहाँके ई बातसँ पापी बनाबैत अछि। जखनी पाप करै छी तकरे बाद हम पापी बनि जाइ छी कि ये प्रश्न अछि। पहिनेसँ पापी भेलाके कारण पापी मनुष्य बनि गेल छी। जखनी हमरा जन्म भेलै तखनी सब हम पापी छी, कैला कि हमर दादा पुर्खा आदम पाप केने छलै, हुनकर बेटा बेटी सब पापी भऽ कऽ जन्मल छै। हमर भीतरमे पापके गुण और अछि, हमरा अधर्ममे जन्म भेल अछि। एहि कारण हमरा मुक्तिदाताके हमरा जरूरी पड़ैत अछि, कैलाकि हम एकटा पापी छी। पापके हम नहि मरबै, पापके लेल जखनी पापी अवस्थामे नहि मरबै ताले नरकके अतल कुण्डमे हम चलि जेबै। कोनो पाप नहि करैवला प्रभु यीशु मसीह हमर स्थानमे आबि कऽ सूली पर मारल गेलै। हुनकर जन्म कन्या मरियमसँ भेल रहै। ओ निष्कलङ्क पाप रहित परमेश्वरके बेटा रहे। पापके सजाके लेल हमर पापके मोल दऽ कऽ सूली पर बलिदान भेलखिन। तकरे बाद हमर जीवनमे परमेश्वर उद्धार, मुक्ति, शान्ति, अनन्त जीवन ओ दऽ सकैत अछि। हमर लेल श्राप बनि कऽ ख्रीष्ट येशू मसीह हमर व्यवस्थाके श्रापसँ मोल दऽ कऽ हमरा छुटकारा देने अछि। प्रभुके हमर हृदयमे स्थान देबक चाही, कैलाकि ख्रीष्ट येशू मसीहमे हमर उद्धार, नयाँ जन्म, परिवर्तित जीवन, न्याय और मिलापके जीवन देने अछि। बाइबल बताबैत अछि कि पाप करेवाला सब व्यवस्थाके उल्लङ्घन करैत अछि। व्यवस्थाके मतलब प्रस्थान 20 अध्यायमे लिखल 10 आज्ञाके विषयमे हम बुझि सकै छी, कैलाकि हमरा ख्रीष्ट येशू मसीहके नजदीक लाबैके लेल ख्रीष्ट सेहो पाप औरके लेल और पापी औरके लेल सब दिनके लेल एक बार मरि गेलै। ओ शरीरमे मरले, धर्मी जन अधर्मी मनुष्यके मुदा आत्माके द्वारे जीवित बनौल गेलै। बोलावटके स्वीकार करेवाला आदमीके सच्चा और नयाँ जीवन दिएला ओ चाहै छै। अपना विद्रोही स्वभावके छोड़ि कऽ परमेश्वरके मार्ग पर ओ लऽ जाइला चाहै छै। बोलावटके द्वारे जखनी अहाँ अपन जीवन परमेश्वरके मार्ग पर अहाँ चलऽ लगबै, सीखऽ लगबै, ओ अपना जीवनमे लागू करबै, तब अहाँके जीवनमे शान्ति, अनन्त जीवन और निमन जीवन अहाँके प्रतिदिनके जीवनमे हेबेटा करत। कैलाकि नयाँ जीवन पौला आदमी अपन पापके लेल पश्चाताप करैत अछि। कि अहाँ नयाँ जीवनके मार्गमे चलैला चाहै छी? ख्रीष्ट येशू मसीहमे विश्वास कऽ कऽ आगाँ बढू। निर्णय अहीँके अछि, जीवन अहीँके अछि। प्रभु यस वचनसँ अहाँ सबके आशिष दे। आमेन। जाइत जाइत हम पता बता रहल छी। कोनो सल्लाह अछि, कोनो सुझाव अछि तऽ जरूर हमरा लिखिअ। ताहिके लेल हमर पता अछि मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, believer church Siraha, phone 9852832921, 98 5 28 32 921। पता एक बार फेर अहाँके कहिला चाहै छी, मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, बेलिवर चर्च सिराहा, सिराहा नगरपालिका वार्ड नम्बर 7, फोन 98 5 28 32 921। हर शनिके 10 बजेसँ सत्सङ्ग आ सेवा सङ्गति एहिज होइत अछि। अहाँ सब आबि सकै छी। प्रभु अहाँके आशिष दे।